नमस्कार, भनसा घर के ई कड़ी में अहाँ सबके स्वागत अछि। धात्री, जकरा के हिंदी में सब आंवला कहै छै और अंग्रेजी में गूजबेरी कहै छै, आई धात्री पर किछु लऽ कऽ एलहुँ हेँ। धात्री अक्सर जाड़ में पायल जाइ छै और एहिमे विटामिन सी भरपूर होइ छै। विटामिन सी अपन सबके इम्यून सिस्टम के बढ़बैया। धात्री के बहुत रास चीज बनै छै, जेना कि चटनी बनै छै, च्यवनप्राश बनै छै, लोग मुरब्बा, कैंडी, बहुत रास चीज बनबैया। लेकिन एतऽ हम एकटा प्रयास केलहुँ हेँ नव तरह के चीज के, लेकिन बहुत जल्दी बनि जाइ छै और आराम से अहाँ 1 महीना तक एकरा चला सकै छी। तऽ चलू शुरू करै छी कि केना बनाउ। सबसे पहिले धात्री के अहाँ धो लिअ, ओकर बाद कुकर में 1 सीटी लगा लिअ। सीटी लगेला के बाद एकर सबटा बिया निकालि लिअ। फिर कढ़ाई में कनी 1 चम्मच घी दऽ कऽ सबटा के ओहिमे दऽ दियौ आर ओकरा चलबैत रहू। एकदम ओकरा हलवा जकाँ बना देबाक छै आ चलबैत रहबै, कियाकि धात्री नीचा लागि बड्ड जाइ छै लोहिया में। फिर अहाँ 250 ग्राम धात्री लेलहुँ हेँ तऽ कोशिश करब कि 400 ग्राम गुड़ या चीनी जरूर मिलाबी। तऽ ओहिमे अहाँ गुड़ मिलाउ या फिर चीनी मिला लिअ। हम गुड़ मिलेने छी आर एकरा चलबैत रहू जाबे बढ़िया से मिल नहीं जाए। कनी देर बाद देखबै कि अहाँ धीरे धीरे गुड़ो ओहिमे पिघलि गेल छै आर एकदम हलवा जकाँ तैयार भऽ गेल अछि। जखन पूरा तैयार भऽ जाए ऊपर से कनी काला नमक एहिमे छिड़कि देबै आर एकरा फेर से एक बेर मिला लेब। कनिक स्वाद बेसी बढ़िया लगै छै, खट्टा मीठा। बस तैयार अछि। अहाँ अपन लंच बॉक्स में सेहो लऽ जा सकै छी, बच्चा सबके टिफिन में सेहो दऽ सकै छी या फिर भोरका जलखै में सेहो एकर इस्तेमाल कऽ सकै छी। केहन लागल ई धात्री के रेसिपी कमेंट बॉक्स में कमेंट करू आर एहन एहन वीडियो देखे लेल हमर यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, शेयर करू आर लाइक करू।